खुद्दीके रोटी कऽ दै छियै, धनीके चटनी पीस दै छियै। जब मनसा कहतै झुरगर भुजिया ला, बस टंटा बेसाहि देबै। हमर कहना नहि मानबै तऽ हम तोहर कहना मानबौ? हो नहि सकै छै। आबऽ दहियै। लाउ, भेलै खाना? भूख खाना? लागल है, जल्दी लाउ। हाँ। जाके है काज पर जा। चटनी पीसै छियै ये? ना, माछ के मसाला छी। माछ तर दै छी झुरगर से। एना किया बजै छी? जब एतऽ तरकारी धयल है, कोबी, आलू, प्याज सब कुछ है, तऽ चटनी किया पीसै हमरा छी? मन हैत तऽ ने बनायब। हमरा मन हैत तऽ ने बनायब। आ ठूसा ला देब अहाँके? यानी अपन पेट भरि गेल तऽ जय कमला, से खाय चाहे नहीं खाय। खाय नहीं। कोबी आलू जकरा सुझैया नहि कहै छी। की तोरा मन में चलि रहल हो? की आखिर तोरा मन में हो? अहाँके किछु याद रहैया कि नहि से कहू। कथी हमरा याद रहतै? आँ, साँझ खन कहै छियै, भोरे बिसरि जाइ छियै। कथी कह ना खुलि के। रे, हमरा नहि भाय छै ने दोसर बहिन छै। हमर माय असगर ओतऽ छै। ओकरा मोतियाबिंदके ऑपरेशन कराबऽके छै। एतऽ लऽ अइतियै तऽ बेटा पुतोह जकाँ हम अहाँ देखतियै ने ओकरा। एतऽ कथी खराती बटाई है आँय? आ कि वृद्धि आश्रम खुलल है कि कखनो कोनो बूढ़ पुरान के उठा के एतऽ पर धऽ लियै? अपना रहै ला घर नहि, एकटा रूम है, केना केना कऽ के दिन हमरा कटै माय के छी। एतऽ नहि आना देबे तऽ हमहूँ तोरा बाप के नौकर नहि छियौ कि तोरा छान छान के देबौ। किया ने तू छान छान के आ पेट देबही? में तोरा कथी छान छान के दै पड़तो। तू हमर बहू छी, हम तोरा हाँ, से तऽ छियौ। वहाँ हमर माय छी। माय छै तऽ माय के ओतऽ देखते कि एतऽ लोक देखते? के हम ओकर साटा घीच हमहूँ गछने हमहूँ छियौ। किछु नहि करऽ वाला छी। साटा घीचने छियौ। ना, अपन महतारी जिंदा रहितियो तऽ तेल सुरूर अपन दितियो। महतारी जिंदा रही। हाँ, हमर माय तीत भऽ गेलो करैला जकाँ, तोहर माय खोआ जकाँ मीठ छौ। जादे नाटक नखरा नहि कर, के बुझली? नाटक चुपचाप खाना ला। ए, कथी जे छै से दुनू जे छै से भोरे भोरे उठि कऽ आइ बुढ़िया बदी पंचायती कऽ के भर गाँव के खाना बनेलियै? हाँ, खाउ ने धिपले धिपले। ई चटनी धनिया के पीसै है, देखी तऽ धनिया के चटनी खेबै। ना। एता देखी तऽ कोबी धयल है, धनिया के पत्ता धयल है, आलू पकौड़ी प्याज छानि घर में दै छी। धयल है। ए ये आ से छोड़ि कनिया के ओना के हमर बेटा देखियो पेठिया से कोबी आनलकै। बोलकै अगब कोबी के कनी आलू नहि दऽ के अगब कोबी के फूल के ते तरकारी आ सोहारी गरम गरम बना दे, खा कऽ तऽ जेतै ने। गरमे सब गरमे देखियौ हिनका लोल पर धऽ देबै जे झरके जेतन। फिर एना तू कैला मैया के मैया। एना तू कैला बजै छी? मारि खा के तोरा अरे! देतै, मारि खा के सुन, देतै। सुन, सुन। मुंह फुला देबो, जम कह देलियो हूं। आखिर बात की भेलै? बात की भेलै से बेटा एना नहि करै बुझै छै। सब कहै छलै गे माय, गे माय, ये लालमुनिया अहाँके जे पुतहु यऽ से काने काने जान छै कतेक सुंदर स्वभाव के यऽ। तऽ आइ चित्ते भऽ छी। की गेल? ककरो नजर लागि गेल की? नजर कोइ किया सिखा लागतै? देलक? जे जेहन करै छी तेहन ओकरा संगे करै छी। देखै हमरा मतारी के कोनो भेलै? देखऽ वाला नहि है। ई कहै है माय के बजावे बुढ़िया के, मान ले कि हमरा दूरा पर बजे त कहीं मरि उड़ जेतै त सबटा क्रियाक्रम त हमरे तोरे करऽ तऽ मरि जेतौ। हमर मतारी के आबै तोरे मतारी मरि जेतौ। मर मर मर। नहीं छोड़बा। मर तू मर मर। अरे बाप रे बाप रे बाप। नहीं छोड़ गई मंगला। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। मार देबो हम सीधे। काया जुड़ालो, काया जुड़ालो बुढ़िया तोरा। कनिया हमर की काया जुड़ैते? काया जुड़ा छौ तो। अहूँके कहना तऽ ठीके भेलै जे माय के बोला लेबै, लेकिन एकटा बात सुनू, हर सिक अखन समय हेतै। अखन माय तऽ अहाँके अपने ये कमाइ खाय वाला। हाँ, कमाइ खाय। ध्यान आब आबि तऽ नीक हेतै। ओकरा रतौनी की भऽ चाहै गेल छी? नहि बजबो, की चाहै छी? बोल। नहि हमरा चाहै माय छी। के एता हम नहि बजबो माय के, की ना करबी? तऽ रह दै। की करबी बोल? हम किछु नहि देबो कऽ के खाय। कनिया कोइ लोक नहीं कहते जे समधी स्वर में आबि कऽ रहै छै का बेटी ओठमा नीक कहत ओ, कोइ? हाय, नहि रहै छै एकरा से देखऽ मोने वाला लग- तऽ नहि अबै छै। हट, हमरा लेट हिनका भऽ गेल, बेटा- खाय हम जाइ छी। हिनका बेटा पुतोह जाइ छी नहि रहितियै काम तऽ नहि जाइतथि। रे भूखले जेबही हाँ, ये नहि। कनिया ये भूखले चलि गेलै, केहन छै? हिनका देह में लकवा धऽ लेने कऽ के देतू ने। हाँ? केहन देखन छै ने। लेकिन सुनू, अहाँ अपना माय के अखन नहि बोलाइयो। हाँ। अब जल्दी खाना बनाओ, हम आबै छी कि दूरा पर। ना, करुआ तेल में ना कि लहसुन बड़का के हिनका मोल दै छियनि तर तक। एहन को बेखर पुतौ तर गेलै। तक ले मोल दै छियै। नहीं ये बुढ़िया- बाते नहीं समझ रहल छी। बतारी करेला जकाँ तीत आ तो मीठ तो देख ने न बसिया हलुआ बना देलियै बुढ़िया बौगी तऽ देख। हम प्रसदवा के पाइके जरूरी छलै तऽ चाचा, ओकरो राम राम। दैके छै। की हाल चाल बौआ? बढ़िआँ। नीक छ ने? हँ, अपने कुशल छियै ने? हँ हँ, घर पर सब सब परिवार खुश आ छियै। बाबूजी नीके हँ, ठीक छथुन? छथि एखन। कते दिन भऽ गेल भेट घाट केला। आब बुझलह चौक चौराहा नहि जाइ छथि। नहि जाइ छै? नहि जाइ छथि बस। पहिले अबै छलाह, चाह दुकान कनि पर आब- बैसै छलखिन, गप सप किछु भऽ जाइ छल। हँ, किछु दिनसँ नहि जाइ छै, बीमार छथिन। कहलियै ई सब की सुनि रहल छियै मंगलाके बारेमे? मंगला के बारे में? हँ। की अहाँ हो? तऽ बुद्धिजीवी छियै। अरे रोज टंट मंट जे भऽ रहल हन घरमे, मारि पीट जे भऽ रहलै हन डेली दुनू प्राणीमे पसरम पसरा, ई सब ठीक छै? अहाँ तऽ नीक व्यक्ति छियै। मंगला घर में? हँ, दुनू प्राणीमे दुनू पर जबरदस्त भऽ रहल हन दुनूके। ओकर बियाह के कते दिन भेलै एखन? आँय? से तऽ कमे दिन भेलै हन, लेकिन आब ई बताउ, ई ठीक बात है? हैं, वएह मारि पीट सेहो होइ छै? मारि पीट दुनू प्राणीमे होइ है, पसरम पसरा। ओ कहै छै जे तू हमरा मायके आनि दे कनिया, हम एतै राखब। देखऽ। आ मंगल कहै नहि, ओहि लए होइ है दुनूके। हम जल्दी जे छै ने पारिवारिक मैटरमे पड़ऽ नहि चाहै छी। आब सएह बहुत छै, कने मने तऽ सब घरमे होइ छै ने। आँय, भेल हेतै कोनो बात। ओ बात ठीक छै। हाँ। लेकिन अहाँके बातके बेसी वेट है। अहाँ नहि नहि, कम से कम झगड़ा कोन बात लऽ कऽ होइ छै? ओ साउसके लाबै लए, ओकरा कहै छै हमरा मायके आनि दिअ, कनियाके जे हमरा मायके आनि दिअ तऽ हम एतै राखब, आ ओ कहै छै नहि, हम कथी लए लेबै एतऽ। ताहि लए बात बढ़ि गेलै बहुत। एहिठाम किया रखतै? आब से तऽ आब इएह ने कहलहुँ कि कनि अहाँ समझा उमझा देबै, भाइ दुनूमे झंझट नहि कर। झगड़ा झगड़ा आ ओहिसँ धीरे- गाँवो जे है से धीरे धीरे घिना नहि, रहल नहि, ने। बात काल्हि सही हमरो छै। परिवार कहते हाँ, हैं हाँ। जे भाइ हमहूँ एते राखब। अच्छा अच्छा, कोनो बात नहि छै। हमरा कानमे देलऽ ने। हाँ। तऽ हमरा मंगला भेटतै तऽ हम ओकरासँ पुछबै आखिर बात की छै। हँ, किया एहि तरहके झगड़ा भऽ रहल छै। ठीक छै। तो जा। अहाँ बातके वैल्यू है, ताहि लऽ कऽ हँ अहाँ हँ, मानतै एकदम जरूर। एकदम एकदम ठीक। जाइ छियै खेत देखै लए। सुनऽ सुनऽ, के खोजै छलियनि काकी? की बात? सुनलियै ने जे की कहै छै, अङ्गनामे बहुते झगड़ा होइ छनि, खूब हल्ला गुल्ला होइ छलै। की करबै ले कनिया, जकर जे बेटी पुतोह आब एहन भइए गेलै तऽ ओ तऽ झगड़ा झाँटी होइते रहै छै, तऽ घर परिवारेमे होइते रहै छै। तऽ अहाँ कथी सुनलियै? हम सुनलियै ने, रास्ता दने जाइ छलियै ने तऽ खूब हल्ला होइ छलनि, कनियो बाजै छलनि, की कहै छै, मंगलो बुआ बाजै छलनि, इहो बाजै छलखिन। ये ताहि दुआरे बात कुछो पुछलियै नहि ने, छै। जानलियै हमर ने। समधिनी के से ओ अकेले छै ने, ओकरा आँखिमे मोतियाबिन भऽ गेलै हन। अच्छा। तऽ ओतै ओतऽ ओ राजपाट छै, ओतऽ नहि ऑपरेशन करा लेतै? तऽ हमरा पुतोहुके कहनाम जे एतऽ मायके लऽ आयब, एतऽ मोतियाबिनके ऑपरेशन करेबै, एतऽ रखबै। आब कहू, अखनी से बुढ़िया मौगी अयतै बेटी लगन रहै लए समधि शहरमे, नीक लगतै? लोक नीक कहतै? कनिया के अथी भाय नहि छै? नहि, भाय आर नहि छै। तऽ जखन भाय नहि छै तऽ ई नहि छै भाय तऽ बेटिए ने करतै, से कहत है पहिने जा, तऽ लइए अंतिम तऽ अहूँ की तऽ भऽ तेहने जेतै? अनथिथल बात कहै छी, अनथिथल करै बात छी। नहि कहै छियनि, जखन जकरा नहि केओ रहै छै आ तखन जे आनि लेथिन तऽ खराब तऽ नहि अहूँके होतनि ने? बोले के ढंग नहि, अहाँ अपनो माय आरके सबके हमरा लऽ आउ। बोले के ढंग नहि, हमरा तऽ भाय देने है। हमरा हमरा भाय तऽ नहि- बुझा दैया भाय जे नहि अहाँ रहत सब तब ने। चढ़ा बढ़ा देली हमरा पुतोह के, फेर तें मुँह ओना सम्हारि दिमाग कऽ भऽ बाजल गेलै। करत, हम नहि किया तऽ ओहि चढ़ा दिना से बढ़ा देलहुँ? एको बेर नहि हमर पुतोह के नाम अपने चुनबे नहि। नहिरा से सीखल लोक सब आबै लबड़ी छै, सट के उदाहरण कुटनी लबड़ी मौगी हिनका से सब। बेसी लबड़ी सट। अहाँ मंगल भैया छ हौ? मंगल भैया। हाँ। ई की सुनै छियै अहाँ? की? ए घरमे जे दिना झगड़ा झाँटी करै छ तऽ नीक से नहि रहै। एगो माय ह, बहू ह, तू छ, तीने आदमीमे कहीं एना भेलै हन? अरे झगड़ा कैला हुए तोरा पता हो? कथी लए? आँय? ई हमर बहू जे जिद करे है, कहे कि ओ अपना माय के हमरा दरवाजा पर लेते, हमरा साउस के लाबे ला तऽ चाही। की भऽ जेतै? तोहर साउसे ने भेला हो। रे- आ कहाँ दिन सुनैमे आयल हन कि तोरा साउस के कोई नहीं, अकेले तोहर साउस है, तऽ हिये रहता, हिये किया? अकेले है तऽ ओकर ठीका हम रखने छियै। आ कनि- बूढ़ पुराने कहीं मरि जेतै तऽ फेर क्रियाक्रम हमरा करे पड़त। आ ओनाहितो मरदा तऽ क्रियाक्रम तऽ करही किया हम पड़तौ। करबै? हम किया करबै? गाँव समाज सब ओतऽ के करतै। ए, हमर आ तू ससुरारि के लोक सब। दमाद छह तऽ तू नहि करबहक? दमाद छै तऽ एकटा काम कऽ देबै, नौ कस कऽ देबै, या चाहे श्राद्ध कऽ देबै, चाहे सतलहान कऽ देबै। अच्छा, एहन सोच किया रख छै? हियाँ रखबह, एक दू महीना रखबह। हम ठीक हियाँ से नहि ला रहतै। सकै छी। तू बात नहि बुझै छी। एकटा घर है कन, हमर माय एहि साइड से रहै, एकटा चौकी है नीचा में, हमर माय बाबू सब रहै कन, आ ऊपर में हम सब रहै छियै। कते दिक्कत होइ छै हम सब बुझै छियै। आ बुढ़िया के लेबै तऽ बुढ़िया के हम कतऽ रखबै? आँय? तऽ कुछे दिन लए आनि दह ने, ओ अपना बेटिए जोरे रहतै। नहि नहि, से काम हम नहि करब। देखी, दोसर मर्दाबा हम नहि लागी। आ धर हमर एना सोच झगड़ा कुछ लड़ाई अलग है। कर छह, होइत होइत कहीं बिसा गेल झगड़ा। बिसाइते तऽ कथी मारबै? मौगी के डेन हाथ तोड़ि देबै। ए, तऽ बस तू ये ना आब करबै। जुलुम उ जिद नहि छै ने, हम करबह। दोसर मर्दाबा नहि आ लागी ओकरो जे डेढ़ मौगी हाथ जे जे टूटलै, कहतै गोरे से- हाथ टूटि जेतै, तोरा नहि फेर तऽ नहि इलाज। छियै मौगी के गुलाम जे बहू कतऽ हक तऽ हक आ बहू कतऽ मुँह तऽ मुँह। देखा, कनि माय मनि बाप बातो सबके माने दादा पड़े पोता है। सबके एते पर बजा लीही किया ने? कर- सास ससुर के बजा के रख ली छा सबके। खुशी मिले हो, ए, बहुत से मिल के खुशी रहे ना मिले, तऽ अच्छा बहुत। लगे है। हाँ, देता। मंगल बौआ, ए मंगल बौआ। के छै? काका। की हाल चाल कनिया? गोर लगै छियै। खूब खुश रह, खूब खुश रह। बैसत। भगवान आनंदमय राख। बैसबा कथी अइ? तऽ जाइ छलहुँ हँ तऽ कहलियै कनि जाइ छी, बहुत दिन भऽ गेल छलै ला, आ किछु किछु पता चलल तऽ कहलियै कनि जाइ छी, बुझि लेबै आखिर बात की छै। सुनलियै हँ जे दुनू प्राणीमे जे छै झगड़ा झंझट भऽ रहल छै। की बात छै? किया एना होइ छै? बात छै काका कि 2-2.5 साल बियाहके भेलै, पहिने बेर सुनले होइथिन कि काय किछु किछु होइ छै की? हँ, एहिसँ पहिने हमरा तऽ विश्वासे नहि भेल। ओ बोरा नहि छ? हाँ। पछबाइ टोलवला? हाँ हाँ। आ तऽ बोरे भेटल छलैए, तऽ बोरा हमरा सब बात कहलक जे काका एना एना जे छै से हमरो भाँज लागल हँ, आ मंगला तऽ कते सुन्दर छै, आ ओकर कनियो दिया सुनलियै जे बड़ा चिक्कन छै, आ दुनू प्राणीमे बड़ा बात एहन छै काका कि हिनका तऽ बुझले छै कि हमरा भाय नहि छै आ कोनो हँ दोसर हँ बहिनो हँ नहि छै। हँ हँ, मंगल एक बेर कहने छल। हँ, तऽ मायके जब तक आँख ठेहुनमे दम छलैए तऽ ठीके छलैए, अखनो छिटते छै, एतबा छै दम कि पका के खा लै छै। अच्छा। लेकिन ओकरा मोतियाबिन भऽ गेल छै काका। तऽ मोतियाबिन भऽ गेल हँ छै तऽ कोनो देखऽ वाला नहि छै है तऽ ऑपरेशन करा दहक ने सुनत ने तऽ ओहि लए कहलियै की जे लऽ आउ हँ। तऽ हमरे कहू लऽ अबै छियै आ किछु दिन रख के ऑपरेशन करा देबै आँखके हँ हँ आ रहतै देखभाल कऽ देबै आ जब चलऽ भऽ जेतै चलऽ फिरऽ तऽ चलि जेतै। चलि जेतै एहि लए सब दिन घरमे ड्रामा होइ छै आरो कोनो बात नहि छै काका हम कुटनी आ तऽ पटौनी ई घरके कोन नहि। बड़का बात भऽ गेलै ई तऽ कोनो बड़का बात नहि भेलै भोरू सात गधा के मन मारलक कही बात लेल हमर साउस छी तऽ आरो चारि स्टेशन हमर घरवाला से आगाँ रहै छै किया आतै एतऽ किया आतै सब उसरीडी भऽ गेलै तऽ ओतै रहौ के यानी ललमुनियो जे छै से ओकरे पक्षमे छ काका हमर गलती छै तऽ हिनकर चप्पल हमर माथ रहतै। नहि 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 नहि। आब देखक तोरा ओहिठाम नहि कोइ छ माय छ बाकी कोइ नहि छै हँ तऽ तोहर माय ओकर माय ओकर माय तोहर माय सएह ने। आँय एना यदि भेदभाव करतै तऽ एहिसँ तऽ पारिवारिक जीवनमे कलह हेबे करतै ने वएह ने किछे दिन लागितियै ने बहुत तऽ बहुत 6 महीना रखतियै। अच्छा ठीक छै, तू चिन्ता नहि कर आ मारि पीट नहि कर। हम मारि पीट किया मे करब? देखक, कहै छै कि जखन तामस जे छै आदमीके माथ पर बैस जाइ छै ने तऽ ई तामस बहुत किछु करा दै छै। ठीक। आ पछतावा बादमे होइ छै। मंगलके हम समझेबै आ तोहर साउस जे भेटतह ने, हँ, ओकरा तऽ चूँकि ओकरा संगे हमरा कनि बातचीत दोसर होइए, हम ओकरा नीक जकाँ बुझा देबै। ठीक छै काका, बैसऽ तऽ चाय नहि नहि, चाय चाय बना दै छी। नहि, चाय पी नहि लेत पीबै। ने। नहि नहि, रह दऽ। समझते तऽ हमर की लेते? अपने घर में टंटा बेसेते हो काका। की भेलै के ठंडा ए, की पूछे छ, मंगला मिलल रहे रास्ता में, बुझल? हँ। आ दुनू प्राणी में झगड़ा करे है, ओकर मायो झगड़ा करे ओकरा पुतहु से, मतलब मंगला के बहू से, कि हम ओकर बहू के मन है कि हम अपना माय के कुछ दिन ला लाबी। ई बात हमरो पता लगलै। लगल ना? आ इएह बात ओकरा समझलियै तऽ हम किया आनबै? कहिया एतै, मरिए जेतै तऽ हमरा काम क्रिया करे पड़त। कहलियै एहनो कहीं भेलै हन? नहि, ओ बात तऽ ठीके है जे मरि उरि तऽ काम तऽ करही पड़तै। हँ। आ ओकरो बेटा उटा कहाँ है? ओहो तऽ खैर निपुत। तैं कहलियै, बेटा तऽ अभी तू ही ने उएह ने होतै हो। हँ, वएह भेलै। तऽ उएह कहलियै, मरबो करतौ ओनाहितो तऽ तोरे काम क्रिया करे पड़तौ। हँ, ओ बात आ है। बुझे ला तैयारे नहीं है, बताब। आब गैंग करे आ गैंग जाहि हिसाब से झगड़ा करे, हमरा लगे है कि देखा कहीं भिन भिनाज नहीं भऽ जाए, झगड़ा लड़ाई नहीं भऽ जाए। केकरा से भिन्न करतै? कोनो दोसर फरीक है जे भिन्न ए, मंगला के तऽ तेहन मुडी अपना घरवाली के हटा सके है ओहि बात ले। ओहनो बात भऽ सकै है। कमजोर है, काम नहीं करे चाहे, काम करब आ पैसा इएह खिया लेत, माय के दऽ देत, ओहि दुआरे। हँ, ओहो बात भऽ सकै। वएह हेबे है। पूरा गांव में ढिंढोरा पीट देलक हन ई मगिया। गए कहाँ गेल गे? कहाँ गेल? की बात? तू जे सबके बियान प्रश्ने घुरै छी, सबके कहने घुरै छी जे एना एना करे, हमरा माय के नहीं बजाबे है, ऐसे कि तोरा माय के बोला लेबौ? माय के बोला लेबौ? घंटी बुढ़वा के कहलही, उ करिकबा रास्ता में भेटल छलै से हमरा कहला। हाँ, तऽ घंटी काका हमरा कहलखिन कि एते घर में तांडव किया होइ छौ? तऽ हम कहलियै कि हमरा माय के तऽ मोतिया कहलही बजाना तैयो नहि चाहै छी। बजेबो तोरा माय के। तू मरि जाबी तैयो नहि हमरा दरवाजा पर टपे देबो, तैयो नहि टपे देबो। तऽ हमहूँ किछु कथी के तू करऽ वाला ढिमकी छी। डरबै छी? कथी के तू हमहूँ ढिमकी किछु डरबै नहि करऽ वाला छी? छी। खाना के ढिमकी डरबै छी ही जे खाना बना के हम नहि देबो तू खाय हमरा लए? माय के नहि देखबै तऽ हाँ? हम तोरा माय के तेल सुरूर देबौ। तेल सुरैर देबो के? खाना हम अपने बना लेबै। भऽ गेलै बहुत दिन, आब हम नहि इएह बर्दाश्त बचल छौ सरधुआ। आब हम सरधुआ इएह बर्दाश्त करऽ बचल नहि छौ। छै। ए, अपने हाथ पैर भगवान देने देखै तऽ छी। खाना पीना के लोक अथी करै है। देखै छी। अपने लोक बनेतै, हाथ पैर झरकेतै आ खेतै, खाना के बर्तन बासन। कहिनो नीक लागै छौ रे? कहिनो नीक लागै छौ? नीक किया नहि लगतै जे अपने से झरकेबै? तू हमरा ढिमकी डरबै छै? भगवान। आँय, ई कोन ढिमकी चीज के डरबै छै? खबर? ढिमकी। हे भगवान, हे देखी भगवान। केना हम खाना बनबै छी। बाप रे बाप, इएह जेना दिन बुझाइ बचल छलौ आ। एकटा हम ही इएह बचल छलौ। के दाइ। माचिस लाग है बुढ़िया, माचिस, माचिस ला आधा देबे। डरना लगलियै रे, की भेलै रे? किया ना भऽ रहल छै? की भेलै? ई मौगी हमरा ढिमकी डरे। बोलौ ने बुढ़िया। अरे मैं केने लेबै तऽ से बहु में कहूँ भिंड भेलै? हाँ, हम नहीं खाब संग में, हम नहीं खाब। लोग के बहु भिन्न होय, हम ही भिन्न होबै, हम कनिया नहीं नीक खेबै संग में। लगैया ई ई टंटा के? हिनका नीक लागै छै ने? हमर माय चलैती तऽ हिनकर तऽ खटिया छिना देती ने। देखियौ, सहिए तऽ कहिया अहाँके माय तू के जो तू अच्छा, आप सुन। फैसला करै छी केकर बेटा में खेबा कि पुतोह में खेबा, से पहले कर। मैया गे मैया। से पहले कर फैसला। हमरा एक काम मे कर। हमरा मे तऽ भिगला धऽ देबै। कोबी देबो खाय ला। ओ, कोबी हम मनसा। लेलियन खरीद के, कोबी हम देखै अपने छौ। बना कोबी के लऽ जो, सब तरकारी किछु लऽ पीस जो। के खो, हम कोबी के तरकारी हम बना के। अरे मंगला, एक काम कर, दुनू प्राणी जो आराम से घर में रह, हमही बना के दै छौ दुनू के खाइ ला। हमरा नहीं चाही, तू जो आराम कर गन, हम ही बना के देबो खाए। हमरा हाथ पैर नहीं देने गे? जकरा दूगो हाथ पैर देने रहे ना तऽ कुछो कह के बना के खेतै। इहे कि रोटी कनी टेढ़ लोग बकला होतै, सुनता जब- लेकिन बेलत बेलत अपने रोटी सीधा भऽ सुनता जेतै। मर्दवा बौगी में जब भिन भेल सुनता तऽ थूक राख देतौ। तोरे थूक कनिया, धरतौ। एना नहीं थूक करू। धऽ देखियौ थूक तोरा धरतौ मोहल्ला के तोरा। लोक सबटा हाँ, तऽ हम भी होइ छियै। मरद छै ने, 10 गो लगन गेलै, 10 रंग के बात कहलकै, गोसायल छै। गोसायल अहाँ छोड़ि छै। दियौ कनिया। बाप रे बाप। नहीं, अहाँ अपना ना मायके बोलाइयौ। बुढ़ारि गेलियै या कोनो मनसा के घर में ढुका नेने छलियै जे तामा चढ़ल छै। मौगी एते सब के सब बच्चा होतौ तऽ खाली खाने के ढिमकी देतौ, खाने के एगो ढिमकी। एगो बात के बेटा तू बर्दाश्त कर। हम नहीं बर्दाश्त कर, अपने से खाना बना। रे जो लोग आधा हंसै छौ रे लोग। आधा लऽ के आ, पानि लऽ बना के के खो ने कते दी टुनकी बात ने हमरा कहै छै पानि लऽ के या। पानि लऽ कहै छै अपन हाथ गेल पेनी के भात गेल, हाथ झरकाबा में की की पड़ै छी से तब तोरा बुझाइए जेतौ मनसा। हमरा मतारी के लाबा के नाम पर तोरा एते बिजली उठै छौ। कल के वास्ते जे छै से छूटल छौ, हमरा बुते नहि हेतौ पानि आनने, हम जाइ छियै दूरा पर जे मन तो से जाइ जकरा जकरा बुढ़िया घर बुढ़िया। पानि लाबे जेबही बाहर तोरा माथी होई हो, तू पुतौए के पक्ष लड़ै छै। ना ना बेटा छै सरबन तोहर पक्ष ले तो की हमर हमर आइ पक्ष फांसुल ले फांसुल की मतारी के केलक? नहीं आबा दीती बुढ़िया फांसुल ला, फांसुल की फांसुल केलक? किया देबौ, फांसुल किया देबौ सारा धुआ। अपने से खाना बनाबै छी तोरा ठीक नहीं हेतौ, अपने से खाना बनाबै छी तोरा ठीक नहीं हेतौ गे, तोरा नीक नहीं हेतौ गे, तोरा नीक नहीं हेतौ। तोरा नीक हेतौ पेट में कछ भी भ जाता। माचिस कहाँ है कन, माचिसो नहीं कन। फेर आइ हमरा कहाँ घर में दऽ देलक? ढुकिया नहीं तऽ कहि दै छियौ। तोरा घर में हम किया ढुकबौ गे, अपना घर में ढुकै छी। सारा धुआ। बाप रे बाप, रह के मन नहीं करिए घर में, ने हमर माय के छोड़ल जाइ छै या ने हमर ई घर छोड़ल जाइए। देखियौ तऽ साहेब में कोनो भीन भेलैए। बाप रे बाप, देखै छी कहिया तक ले ई हाथ झरकबैए झर। आब हम कोन उपाय करबै, हमर घर आब बर्बाद भऽ गेलै। अरे बा, की भेला है? की हेतै भैया, हम की कहियन हिनका? आँय? कैसे अपना घर के घटे, हमर बेटा पुतोह में भिन भिना भऽ गेलै हन, अंगना में फरकी लगा देलखिन। ओने कहै छै हमर बेटा हम बनेबै, हमर पुतोह कहै छै हम बनेबै। आब इएह कहथिन हमर पुतोह जे टांडा देने छै जे अपना मायके आनबै, मायके आनबै, से समधि सोरमे आबि कऽ रखतै अपना मायके तऽ नीक लगतै। आँय, आ ताहि खातिर घरमे ई हाल भेल छै। हमरा एकटा चीज हमरा कह, एक तऽ हम समझा के कनियोके आयल छलियै, तोरो सबके एक बेर समझा देने छलियै। हमरा कह, यदि ओकर माय 2 दिन 4 दिन या 1 महीनाके लेल एबे करतै तऽ एहिमे तोरा सबके किया दिक्कत छौ? गे दाय, गे दाय, आँय? एकर मतलब जे छै से हमरा पुतोह के नहि, इएह सुनऽ, चढ़ेलखिन सुनऽ, हन। सुनऽ, आ चुप रहथिन, हम नहि सुनबै हिनकर बात। एकर मतलब जे छै से हमरा पुतोह के हमरा पड़ोस में जाके बात हमर करै पहिने छथिन। गप सुनऽ तकरा बाद। किया रहतै, नहि। किया रहतै समझी हमरा लगन आबि कऽ? आइ तोरा यदि किछु भऽ जेतऽ, हैं, बेटा तोरा नहि रहतऽ, तोरा यदि मन तन खराब भऽ जेतऽ तऽ तू बेटीके ओहिठाम जाकऽ नहि रहि सकै नहि छह? नहि, बहुत गो समाज छै एहि बहुते गो समाज में समाज रहबै, छै। लेकिन बेटी लग ए, जाके किया रहबै? चुप रहथिन। समाज 1 से 2 दिन मात्र देखतऽ, बुझल ने? समाज कहै छहक ने। बाजे के करती होशे नहि छै। खबरदार हमरा घर के कोनो अथी करे, कतौ तोरा समझा घर में बुझा के रखथिन के अथी करै जाबे छथिन। कटवा कटौज नहि हेतै, एकटा के मर्डर नहि लाजे हेतै, शरम नहि होइ छनि, तऽ बुझल करेजा ने? ठंडा हैत आँय, ने? बड्ड डर। कहलकै जे सबसँ जड़ी मोगिया एकरे कारण सबटा भऽ रहल छै। आ जखन समाज एतौ ने तऽ दुनू आ तीनू के मचोड़ि के चूल्हामे के धऽ देतौ, लऽ रहिना मर। मौगी सबके जेना लगै जे छी हम ही छी। आँय? सुनू यौ, ई बड़बड़ात के लए जाइ छी। की करू तऽ की भेल? कोनो काम हमरा से? काम अछि अहाँ सब बुझलियै। हमरा करिकबा कहलक है जे कहाँ दिन अहाँ भिन भऽ गेलियै हन। तऽ भिन नहि हैब तऽ की? किया नहि भिन हैब? घरवाली सब भिन हैब। मौगी बता सब भऽ बुझे गेलियै कि एकटा हमरे खाना बनाबे आबे, चूल्ही झरकाबे पड़े है, रोटी बनाबे पड़े है, मर्दाबा के नहि बनबे हेतै खाना? देखियौ मर्दाबा के मर्दाबा बनबऽ चाहते तऽ एतै। की नहि होतै? सुनू ने, आब उ दिन भूलि जाओ अरे जे मौगी मर्दाबा सब भिन कऽ दे देखियौ, मर्दाबा के। एते जे तान सब बजै छियै, मर्दाबा के बनवा छै तऽ तहन मौगी के कैला आनै छियै, औरत के कैला आनै छियै? बियाह नहि करबै तब तऽ एनाहिते रहब, अपने बनायब खायब से पहिले अपने कहू। बनेतै खेतै तऽ आँय? कैला बियाह करतै? ई हमर तऽ भिन किस्मत भेनाइ- खराब छलै बियाह केली। ई भिन भेनाइ नीक आँय? बात भेलै? कतऽ कतौ सुनलियै हन जे घरवाली घरवाला में भिन होइ छै? हाँ, आँय, भीड़ में घरवाली केना लए नहि के सुनलियै? ध्यान कते से जगह कहू सुनलियै हन? आँय? सिया रहै यहाँ, बहू रहै कतौ, कते कतौ जगह केना सुनलियै रहै हन? छै? से कमाइत रहै छै तहन ने बहू घर में रहै छै। भीन रहै है, भीन खाइ है लोग। नहि, हम सब नहि सुनने लोक छलियै पटरी हन, खाइ एहन तऽ नीक है, काम नहि नहि पटरी खाइ तऽ करू, नीक है। बुझलियै? गाँव घर में कथी लए भिन भेलियै हन, की भेलै? अरे उ कहै हमर बहू की ओ अपना हाँ। माय के यहाँ पर बजबे, हमर अच्छा। साउस के कोई यहाँ पर लाबे। अब बतैयो बुढ़िया के हम कतऽ रखबे? एकटा घर के दिक्कत है, आँय, जे केना केना कऽ के हमसब गुजर काटि के रहै छियै घर में। तऽ सुनू देखियौ, अहाँके आ कहीं सार जे नहि यऽ, आ तब जे बुढ़िया के दुख भेलै आँखि बनबै लए कहाँ दिन कहै छै, आँखि अहाँके माँ बनबै भेट ले गेल तऽ हम ओकरा छलखिन हमरा। कहलियै तू जो रास्ते से पाइ ले, अपन हॉस्पिटल में देखा दिहे, आँखि वाला अस्पताल में, तकर बाद पठा दिहे आँखि उखि बना के। आ बुढ़िया के जे अपने से नहि कऽ के आँखि बनलै हन तऽ 10 दिन नहि कऽ के देतै तऽ वृद्धाश्रम में धऽ देतै। वृद्धाश्रम में केना देतै? हिस्सा बखरा जे है बुढ़िया वाला से अहाँ लेबै सब हमरा किछु, नहि खेत चाही। पथार, आँय? कहीं आ दुरा बुढ़िया दरवाजा पर मरि जायत तऽ आ हमरा बुढ़िया पतिया जेतै, लिखत। एहनो कतौ भेलै बुढ़िया जेतै वृद्धाश्रम में अहाँ कथी लए छियै अहाँ बेटा भेलियै ओ बेटी भेलै ओ जमाइ हम होइ छै ओकर तऽ बेटा नहि भेलै छियै, ने, हम ओकर बेटा आँय? नहि छी। अहाँके दिमाग सठिया गेलै की अहाँ हमरा पागल भऽ जादे नहि गेलियै समझाउ हमरा आँय? मन में जे आवे से करे हमरा दिया मनमे जे आबै अहाँ से- सब हमरा जादे आयौ, सुझाव अहाँ नहि कोन दिया मनुख भऽ गेलियै पहिले कते सुन्दर छलियै हम कथी भऽ गेल कते अहाँके सुन्दर छलियै आँय? कते सुन्दर छलियै तब ने सब कते दिसन से सुन्दर बास करै छलियै छलियै सब आब दिसन से होशियार भऽ गेलै तऽ बास सबके करै टीस मारै है टीस मारै छै देख लाली भौजी एनाहिते बैसल रहबै तऽ की करू सब चीज अलग अलग सुआद आये हमरा सुनैमे आयल जे सहिए आयल किया एना केलियै हन की केलियै ई भिन भिन की सुनऽ मे आयल अहाँके मंगला कहाँ दिन अहाँके अलग कऽ देलक हन मंगला हमरा अलग कऽ देलकै या फलामा अलग कऽ देलकै या हँ तऽ से तऽ देखाइए मे दऽ रहल यऽ देखैये मे दऽ देखियौ तऽ अहाँके किया की कया जुड़ाइया हँ साँय बहु में जे बँटवारा पहिने पहिने देखले होबै ने तऽ कया में अहाँके बरफ जकाँ ठंडा पड़ै हमरा ठंडा नहि हम तऽ मंगले के समझाबियै उल्टे बुझलियै मिलल रहै हमरा ताबे तऽ ई भिन भिनौज भेलो नहि रहै आबे तऽ केओ जे हम सोचै छलियै सएह भेलै कथी लए भेलै से तऽ बुझले है हँ कि अहाँ मायके बोलाबै लए चाहै छी तऽ हम कहलियै बोलाब नहि कोनो देखै वाला छै तऽ नहि बजैयै हँ तऽ हम कहाँ कहै छी लेकिन देखियौ एहन बात तऽ मनसा एना ने करतै भिन भऽ जेतै मौगी से कोनो भिन भेलै हमरा मनसा मिले है मंगला तऽ हम समझाबै छियै बुझलियै उ लेकिन ई सब सब नहि ठीक नहि करै समझावला है छै ओकर महतारी समझैती तऽ समझो जैती कहाँ गेल? अहाँके लेकिन ओकर सास कहाँ महतारी है? चारे सिर से नागर अछि ओकरा से काकी है कहाँ चूल्ही में लगैत होती ओम्हरे ओहो नहि सपोर्ट उ करै मर है जैती तऽ घर हमर शांते भऽ जाइत लेकिन बुढ़िया मौगी नहीं मरैया नहीं हमरा लेकिन घर में नीक बात शांति नहि होइ है बुझलियै हे हमरा नहीं नीक लगे बाबा तऽ अहाँके नीक लागत अहाँके तऽ काया जुड़ाइत होत ए गाँव मोहल्ला काया में तऽ जुड़ाय सबके वाला काया बात नहि जुड़ाइत करू होतै भौजी। काया जुड़ाले तऽ इंटरेस्ट लेबाइ लिया इंटरेस्ट नहि हमरा तऽ खराब लगा कि गाँव घरमे एहनो कहीं भेलै हन एहनो कहीं भेलैया देखू ना नया सिनेमा रिलीज भेलैया नया सिनेमा अहाँ तऽ हमरे पर टूटि पड़ली हन जाउ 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 एनाहिते जेबे हमर नहि माथा करब तऽ चूल्ही के कथी? मारि जकाँ गरम यऽ बाप रे भोर गाँव चाय चाय भऽ गेलै हमर मतरिया एबो नहि कयल एहि सरदुआ भीड़ भऽ गेलै से लोक की कहतै नहि कहतै रे से एहनो लीला भेलै हन जे सएह बहुमे भिन भऽ जेतै की केकरा की भेलै ककरा की हेतै से कहत पहिले गाँव घरके केहन संस्कार खराब होइ छनि से की कहियन बुझलखिन ई मंगला नहि छै हँ से बहुमे भिन भेलै हन कतौ सुनलखिन आइ तक पहिले बेर सुनै छियै सैं बहु में मतलब आँय? भिन वएह ने भाय में भेबो करै छै भाय में दर्द दिया माय के लोक अलग कऽ दै छै जे एहन छै से नहि करबाक चाही माइयो के नहि माय जन्मदाता होइ छै लेकिन ओकरा लोक अलग कऽ दै छै लेकिन से बहुमे भिन देखलखिन आइ तक ई तऽ कतौ पहिले दा सुनि रहल छी आँय? सैं बहु में भिन भेलै हन वएह ने से कहत पहिले बड़ा आँय? आश्चर्य के बात है आ एहन ई लीला करै छै आ से जे कहलियै हन जे यौ बौआ एहन काम जे केली हन से आइ तक सुनने छलियै कतौ हाँ। एहन काम नहि करू ताहि खातिर हमरा से झगड़ा केलकै हन के, बुझलखिन? मंगला? मंगला की कहै छै हमरा बेसी दिमाग नहि दिअ हमरा अपने दिमाग ओकर कनिया कहाँ दिन कहै छै ओकरा तऽ बाप नहि छै अथी नहि बाप छै आ नहि भाय छै ओकरा ललियाके तऽ की कहै छै ओकरा तऽ एकटा मायटा छै खाली तऽ माय जे छै से माय आँखि बनेतै तऽ ओ कहि रहल छै जे एहिठिन आनि कऽ 10 दिन रहतै आ नीक भऽ जेतै तऽ अपन चलि जेतै ई कोन गलत बात कहै छै इहो ओना ताहि कोनो गलत बात खातिर। नहि भेलै मतलब आनि के बनबा दो अपन भेज दो फेर आ ऊ कहै छै जे ओम्हरेसँ भेज देबै आँखि बनबा दही आ ओम्हरेसँ पठा दे पथ पानि कऽ कऽ के देतै के से देतै? पहिले कहू। बेटी के एके गो देतै है? एकेटा इएह टा एक एगो बेटी एगो जमाए तब हैं? दोसर चारिम रहितै तकर बातो बातो छलै जे हँ की कहियन एकरा अहाँ तऽ नीके सबके बात कहबै लीला ने। आ नीक बात भेंट हेतन तऽ कहिहथिन बुझलखिन अच्छा। ई आइ ऊ केलकै हन काल्हि भने इहो कहथिन हम भिन भऽ जाय परसू भने हमरो घरवला कहत भिन भऽ जाय तऽ गाँव घरमे ई संस्कार नीक नहि, भेलै ई सब से ठीक बात पहिले नहि भेलै। कहत ने नहीं मानते हमर बात तऽ हमर की जेतै अरे काकी हाँ यौ बौआ। अभी अहाँके घरे पर से गेल रही हम बुझलियै की ले कै लए ये ई जे भिन भिनाज होइ है आ करै छियै जे अहाँके नीक लगैया की कहूँ बौआ हमरा घर के कोन कोन लीला भऽ गेलै आ भरि गाँव जे ढिढोरा पिटा गेलै भरि गाँव के आब देखियौ आइ गेली हन ओन्नी चूल्हा ओन्नी चूल्हा आब बताउ आ सुनै मे आयल मंगले भिन केलकै हन मंगला अलग ओकर हाँ बहू यौ अलग हमर पुतहु कहै छै जे माय के आना माय के आना माय के मोतिया बिन भऽ गेलै ऑपरेशन लए हूँ। आब हम की करियै तऽ आब ए- एतेक अथी भऽ गेलै तऽ कहलियै रे नहि हेतै तऽ लइए आही वएह तऽ एकर से ओकरो हम झगड़ा कहलियै, जे हमरे छै पर टूटि पड़ल नहि अहाँके मानै पुतहु। छै ने हमर बेटा आर कहै छै जे हम छी हँ। हमर पुतहु कहै छै हम छी दुनू हम हम कऽ कऽ एकदम तानल तऽ छी हम तऽ अहाँ समझेबै ने नहि अहाँ कहबै मानै हम छी। भिन्न नहि होय देबो एके मे रह ने ए कहलियै तऽ जे दुनू प्राणी जो बैठ कऽ घर में हमही खाना बना कऽ दै छियौ दुनू के खाइ आ लए एना करै सेहो नहि आ मानै एना छै करै छै आ कहीं कनिया भागिए गेल तऽ फेर की करबै उएह तऽ आँय? हाथो बेटा दबके के गेलै लऽ के रहबै पैरो दबके गेलै फेर दोबारा बियाह करबै नहि यौ बौआ दोबारा बियाह जे पहिले बियाह होइ छै जे हमसे तऽ दोबारा मे भेटै छै लेकिन एगो बात बौआ केन हमर बेटा भेटतै ने तऽ केन समझा देबै पर के बेटी छै उ नहि समझै ए छै ओकरा तऽ हम 4-5 दिन पहिले समझेली तऽ एको रत्ती नहि समझे आब देखियौ आइ भिने भिन अजमेलियै अहाँ सब की करबै समझत कि नहि केनाहो समझत कहबै केकरो केकरो कहबै जे कनी समझा देतै हमरा घर के लीला तऽ बुझू तऽ हमरा माथा नहि ककरो हम तऽ समझेबे करब दाइ के ना। दाइ पूरा गाँव ढिढोरा पिटा गेलै आब लोग की कहतै से नहि जाय जेहने हमर घर बनल रहे सब देख कऽ शौक लगे तेहने हमर घर बर्बाद भऽ गेल। कोना केकरो समझेतै ए रुक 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 रुक। की हाल चाल छौ? ठीक है हटऽ ने रास्ता पर से हटऽ ने की कहै छ जाइ छै लेट भऽ रहल हमरा तोरे हम तकै छलियौ हँ हमरा कथी लए तकै छलै हमरा एकटा चीज बता बौआ एक दिन तोरा अङ्गना गेल छलियौ आँय तो नहि छलह कनिआँके हम बहुते समझेलियौ हँ आ काल्हि तोहर माय भेँट भेल छलौ तोरा मायके सेहो कल तोरा घरमे जे भीन बखरा फल्लाँ चिल्लाँ भऽ रहल छौ ई नीक लगै छौ नीक किया नहि लगतै हमरा नीक लागै है तऽ सबके नीक लगै है से किया एहन बात की छै बात ई है कि हमर बहू कहै है कि हँ यानी हमर साउस के यहाँ पर लाबे अब बता धी जमा के घर पर साउस की करतै आँय ओ जिद बात- बांधने नहि, है नहि, कि ओकरा बात- माय के लऽ के यहाँ पर नहि एतै। नहि बात तऽ ठीके कहलक हँ कि केना ठीक कहलकै? एहिठाम केना एतै तू अपना सासुके नहि, रखबा तू अपना नहि नहि दरवाजा एहिठाम पर? नहि जँ ओकरा सब छेबे ओकर साँइ छेबे करै चारि चारि गो बेटा छै सब चीज छै आँय तऽ एहिठाम किया एतै? रहे चाहे नहीं रहे बेटा रहे चाहे सिया नहीं रहे ओहिसे हमरा कोई मतलब नहीं है लेकिन हमरा दरवाजा पर किया रहत किया आयत अरे तोँ तऽ एहन नहि छलह ने पहिने आँय एकटा बात कहू ओकरा बेचारीके कोइ नहि छै हमरा जे पता चलल ओकरा मोतियाबिन्द भऽ गेल छै जँ 2-4 दिन एतै ऑपरेशन करा देबहक फेर ठीक हेतै ओ अपन घर चलि जेतै देखी बौआ पहिने हमर गप सुनि ले यदि तोरा मायके बेटिए टा रहितौ आ तू नहि रहितही तऽ ओ ककरा पर आशा करितै बेटिए दामाद पर ने बुझलियै तू हमरा ज्यादा रामायण कहानी नहीं सुनाबा बुझल ना हमरा जे मन में है से करे दा आ तू ज्यादा हमरा डिस्टर्ब नहीं कर ऐसे ककर ककर जिंदगी बर्बाद रे केकर बर्बाद होतै केकरो नहीं बर्बाद होतै भीन खाइ छियै ने सुन ना हमरा अपने से मटका मटका रोटी पकेलियै हन हाँ, तऽ से तऽ पकबऽ मकई के आ चटनी पिसलियै धनिया के पीस के गाममे खेलियै हन। सब चुटकी लऽ रहल छौ कथी कहै? हाँ, कहै छलै हँ कि बड्ड सार गुमान करै छल हँ जे हमर बहू हमर बहू हँ भने दुनू लड़ि रहल छै सबके नीक लगै छै बौआ देखी हम बुजुर्ग आदमी छी 10 ठाम उठै बैसै छी तोरा हितके लेल कोइ नहि सोचै छौ बुझली ने तू नीकसँ ई बातके सोचियही हँ तोरा कनियोके गलती छौ ई बात प्रेमसँ कहऽके चाही गलती तोरा कनियोके छौ कनिको झगड़ा लड़ाई होता हट करी खाने के धमकी देता कि हम नहीं, खाना बना के नहीं हम खियेबो, ओकरा हम खाना नहीं हम बनेबो ओकरा समझा के एलियै ई आ 4 दिन से 3 दिन से कोबी ला के देने छी आ तरकारी बना के नहीं दिया आ तोहर माइयो के गलती छौ माय होइ छै जे कम से कम सबके मिला कऽ राखे एहि बात पर अच्छा सोच जा बौआ, हम बुझली हम ना? सोचबै ई बात पर हाँ। जा तोर बात हमरा ध्यान में धऽ लेलियै भरि गाँव के लोक आब हमरा जीनाइ मुश्किल कऽ देलक एतेक ताना दैया ई बात नहि मानैया कतऽ गेलै आब नहि हेतै तऽ हम फसरिए लगा कऽ मरि जाइ छी आब एहि दुनियामे हम जी कऽ की करब एहन कपोतार हमर बेटा पुतहु तेहन भऽ गेल से नहि जाय आब हम एहि दुनियामे नहि रहि सकै छी एहि कलंकसँ जे छै से कमसँ कम तऽ मिट जायब दाइ के दा नहि गई, रहबै गई। माँ। गोरिया ई की करै छी ई की करै छी ठीक करै छी ई बुढ़ारी में फसरी लगबै छै तोरा चलते तोरा दुनू प्राणी के चलते फसरी लगा के अब हम मेट जाइ छी जन्ने जाइ हमरा छी चलते किया लगै छी? तेन्ने हमरा लोग बेटा रास्ता चलते नहि चलै लगै दैया सब कहैया ये लालमुनिया अहाँ के जे अंगना घर में बेस अथी बेटा पुतोह में क्या भिन भिना भेल देखलु हन जे टाटी फरकी लागल ये ओ ओन्ने जाइ छी तऽ ओन्ने ओन्ने जाइ छी तऽ ओन्ने तऽ दुनू प्राणी जेना करमे तेना रह बाबू आब हमरा ई दुनिया से नहि मतलब कहै छै जे दुनिया बाल बच्चा सब सर समाज से सबसँ जीत कऽ चलि आबै छै लेकिन अपना बाल बच्चा से नहि जीतै छै अपना बाल बच्चा से इंसान हारिए जाइ छै ताहिके लऽ कऽ हमरा जे छै ई दुनिया से कैला तू बुढ़ारी में सठिया गेल हां हां आखिर चाहे कथी छ कह गो हमरा खोल के तू सब जे कहबा से हम करब हमर बात मानबही ने हां हमरा कहैके मतलब हल जे जेनाही तू सब रहै छला कनिया कते सुन्दर मिल मिलाप से आबै छलियै तऽ माइए खा लिअ पी लिअ कते नीक हँसी खुशीसँ खाना बनबै छलै तू जे खेत पथारके देखै छली जतऽ काम काज हो लागै छलै जाइ छलै करै लए सएह कर अगर कनिया कहि रहल छै जे हमरा मायके मोतियाबिन भऽ गेलै हन जे एतऽ आबि कऽ ऑपरेशन करा लेतै ठीक भऽ जेतै चलि जेतै तऽ ठीक छै, तऽ अपना साउसके लऽ आही। जैसा घर शान्ति रहे, घर में हर हर खटखट नहि होय। बाप रे बाप, सब देखै छै, थू थू करै छै। कोनो सब दिन ला कहै छियै, 6 महीना रखबै, ओकर आँख ठीक भऽ जेतै, चलि जेतै, जो। ऑपरेशन करा ठीक देबै। है, ठीक है, तू ही जितला, हम ही हारली। एहिमे हार बहू के जीत के सामने कोन में तो बात? से हारिए जाई है। साँय बहु में हार जीत नहीं होइ छै। फोन अहाँके कर सोच दही, यऽ। फोन कर दही बुढ़िया के जे जाओ चलि। कनि आब फोन कर लियौ। टेम्पू लऽ ठीक कऽ छै, चलि तू जेबै। समझा बुझा कऽ आब हर हर खटखट नहि कर अयतै। नीक डॉक्टर से देखा कऽ ओकरा आँखिके ऑपरेशन करा दै, ठीक होइत अपन बेचारी चलि जेतै। लेकिन आब कतहु किछु नहि बात। सुनू ने, कहलकै ठीक छै जे भेज दही मेहमान के, हम तैयार भऽ जाइ छी, टेम्पू कऽ लेबै, बस पर ओकरा दिक्कत होइ। ठीक छै, कनि अहाँ खाना हम बना ही लिअ। जाओ। हँ ठीक, हम तैयार होइ छी तऽ जाइ छी लऽ आबै कनि अहाँ खाना आर बना लिअ, हम आबै छी। एक ठीक छै, रत्ती पठा दै हमरा छियै तऽ बना लै छी।